बख्तापुर से मेरा भाग गया जनानी, मैं हूँ चुना लाल बेचता हूँ मच्छरदानी, मैं हूँ चुना लाल बेचता हूँ मच्छरदानी। ए मच्छरदानी लिया, जाजिम लिया, तकिया के खोल लिया। ए यहाँ के गांव में गली में आबि गेल मच्छरदानी वाला। अरे डबल बेड सिंगल बेड, अरे मच्छरदानी लिया, जाजिम लिया, तकिया के खोल लिया। यौ यौ, के मार छी? सुनबो नहि करै छियै। की भेल? कहै छी मच्छरदानी लै के छै, देखै छियै ने कते मच्छर भऽ गेलै हँ जे मच्छर सुते नहि दै छै राति। अरे गर्मी आबि गेलै, गर्मी में तऽ मच्छर अहाँके परेशान करबे करत। ठंडी थोड़बे छै जे कम्बल ओढ़ने रहबै मच्छर काटत नहि। कहली एतऽ आउ, एतऽ आउ। हाँ। कहली आ। कि कनी हमरा देखा दितियै मच्छरदानी। आय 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 आय, देखा दै छी, देखा दै छी। या देखिए देखिए, रंग बिरंग के मेरा मच्छरदानी है। अरे सिंगल बेड लीजिए, डबल बेड लीजिए, अरे जो मन करता है वो लीजिए। इधर देखिए, यहाँ पे जाजिम है, जाजिम लेना है, रंग बिरंग के पर्दा है, ओ जाजिमो बेड पर्दा रखै है, छियै। अरे तकिया के खोल है, सब है। आप अखन तऽ ई छोड़ू ने, हमरा मच्छरदानी लेके जाउ। मच्छरदानी। कहली ई हाँ। डबल बेड के मच्छरदानी छै? जी जी जी, मच्छरदानी डबल बेड है। सबरा हमरो अरे मच्छरदानी गर्मी आ गया है, हाँ, गर्मी लेबै में मुंह कनिया। उघाड़ के हाँ, ये सुतेगा, दीदी। मच्छर काट लेगा, ए, की खून कहै पी छी? जाएगा। मच्छरदानी ला हम जे कितनो छै- सैया आपको सेव खिलाएगा, अनार के पोट के वाला दाना की छुआ के बाजि रहल छै खिलाएगा, किछु? खून बनाएगा, लेकिन खून पूरा पी जाएगा मच्छर। बुझी। हे, यार तऽ ई सेव अनार बेचे आयल है जेनाहिते बुझाइ छै। अरे सेव अनार हम नहीं बेचे ले आयल छियै ये। भौजी लोल लिपस्टिक वाली। या दीदी देखो तऽ एकर मच्छरदानी वाला। अरे के चीज छटकी भौजी, एने जा, हमरा पजरा में बैसू बुझियौ दबिया। हमरा देखने सब एलै, अहाँके कते बिक जायत ताहि चलते जे छै नहि यौ दीदी, रेट रेट जे छै ढंग से लगैयौ। रेट अरे सस्ता सुविस्ता में हम दे देंगे आपको, लीजिए खाली पसंद करिए। अरे मिट्टी पर नहीं रखिए, मिट्टी पर नहीं रखिए, खबरदार। या दीदी रात के पैसा मच्छर देके किनबा तऽ सुते नहि दै छै, मिट्टी चुट रखबै। चुट काटतै, आइ कर की घुमतै कहै करै छी, कर हमरा घुमतै तऽ अपने बाप रे बा, हम कते दिन से खोजै छलियै मच्छरदानी वाला अरे के। सुते ला संगवा सेजिया पे। जल्दी लीजिए, जल्दी लीजिए। अरे सुते ला ई कलर निमन लगै है। बड़ सुंदर है पर्दो, बड़ सुंदर अथी छै। पर्दा देखे छियै, ई एक नंबर है। ई कथी या? अरे खटिया पर अहाँ पर्दा बिछा चद्दर सकै। छै, चद्दर, बेडशीट, पाहुन सब जे आयत तकिया लगा के ये दीदी सुनै छै कथी कहै छै, खटिया पर पर्दा लगाने वाला है। आहा, चौकियो पर लगा सकै छी, जाजिम है ई। पर्दा तऽ अलग रहै तन, पर्दा तऽ गेट पे लागे है। अहाँ सब कोन बात करै छी अहाँ। हाँ यो कलर बड़ा निमन है का सब कलर। हमरा तऽ ई नीक संतोला लगैया। छै कि गुलाबी छै? बड़ गुलाबी गुलाबी। आय मोगी आय। ई लेबै अहाँ? ई ले लै छी हम। ए अहाँके जे कोन मोन लेबै? लिअ। ई लेबै संतरा कलर। दाम बताउ। दाम? अरे कहू ना तऽ अहाँके हम फ्रीए में दऽ देब। हाय धुर, दाम बताउ ना। ए सुनू, कहै छी कि अहाँ जे छै नीक से एकरा रेट करियौ जे हम सब सब गोरा मिल कऽ लऽ लेब। देखियौ हम नीके से रेट करब। आँय? अरे लैके या तऽ लिअ, अहाँके दाम रखने छियै 400 रुपैआ। डबल बेड छै? डबल बेड है, सिंगल बेड रहते खोल के तऽ देखा 200 दिअ। रुपैआ। हाँ खोल के देख, देख सकै छी। अरे पकड़ू पकड़ू अहाँ। पकड़ू ये कनिया, पाइ जहन लगेबै तऽ खोल के किया नहि देखबै? देखिए, अरे एको रति फाटल बड़ा टूटल नहीं निमन रहा। लगैया का। देखिए बड़ा निमन अरे है। यहाँ सीख सकै छी, अहाँके सैयो सीख सकैया, आ साथ में अगर धिया पुता या तऽ धियो पुता सीख ए, एहने हम सकैया। एकटा चाहै छियै मच्छर नहीं घुसतै मच्छरदानी में। बड निमन ये देखे में। लऽ लै। अरे एकदम एकदम हम लऽ लै छी ई वाला। अरे अच्छा, नहीं है ठीक तऽ छै। पुरान भऽ जाता, यहाँ माछो मारि सकै छी एहिमे। अरे छोड़ न माछ मार के, पहिले जे छै तू हमरा रेट जे छै बढ़िया से बताब हाँ। ताकि हम लेब। कनी रेट हाँ कम। हमहूँ लेबै कन। ला। देखियौ 400 रुपैआ रेट रखने छै डबल बेड के। आब की कहै लए अहाँ सब कते चाहै छी? कहल? 400 रुपैआ। या दीदी 100 100 रुपया में दे जाइ छै के उमर सही हाय, बात। हाय, बेसी यहाँ पा जाओ हमरा ना। हाय, 100 रुपया में के देतिए? ठीके कहै छै। नहि 100 तऽ तू 150 में दऽ दहा हमरा सबके जे 3टा मच्छरदानी तोरा बिक जेतऽ। आँय? है हमरा नहीं लेबे के है। देखियौ या दीदी चाची। नहीं देते 100 रुपया तऽ हमरा नहीं लेबे के, हम जाइ छी के घरे। तऽ जाउ अहाँ, नहि लेबै अरे हमरा तऽ मौगी, आय। जरूरी छै लैके। अरे बात करू ना पहले। नहीं ये हमरा नहीं नहि लेबे के। देबै, नहि देबै, बे उहो चलि गेलै ने, हमहूँ सब चलि दाम जायब। ठीक नहि ठाक देबै। करू के जाओ बताउ ना। अहाँ सब सही में अथी छी। आय, बुझियौ 100 तऽ रुपया में देबै तऽ तू। एक दो नहीं लेबै? नहि। तीन चारि गो मच्छरदानी छलै, एगो ये एगो मच्छरदानी हमरा की छलै। मालूम, हम तऽ एते बैसल छी। हम सब एते तऽ उ लेबे नहि केलक तऽ हम सब की जाने गेलियै, एते तऽ छियै बैसल हम। अरे एगो मच्छरदानी एहिमे से पार है कन। हाय, अरे एगो मच्छरदानी कतऽ गेलै? है। केहन बात अरे छै? चारि गो हम लऽ के आयल छली उ पियर का साड़ी वाली लऽ के चलि गेल आँय, ओकरा पकड़ू तऽ ए ये पियर का साड़ी वाली ए आई फार ये मगी गए गए ये छटकी मगी ए ये लबड़ी ये पढ़न की गए गए रुक ये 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 देख जा देख जा देख जा खाना छते ये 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 गए तोरी बहिन हाँ, तोरा भाई की की भेल, बुझाओ की भेल? घर में घुस जबी या देखी देखी तऽ देखी देखी, या। बैगनी कलर के तें तऽ कहै छलियै मच्छरदानी कता गेल बैगनी कलर के हाँ, या। चल तऽ मुगी देखी तऽ। चल तऽ तोरा आइ खैन के हम देखा दै छौ खच्चर के पिक्चर में देखियो या चोरनी वाला काज कर या पैसा से लीते अहाँके या पैसा चोरनी वाला लीते काज करै छै हाँ, ये। पैसा से लेते तू ओतऽ की कहि के एलही से हमरा नहि लेबऽ के या हम जाइ छी हाँ, आ तू नहि, चोरा के हम घर खाली में पैसा ले के अबै छी तोरा हाथ पड़ते रहि गेलियो आ तू भागि गेली ना अहाँ सब कहलियै कि ओ लऽ के नहि गेलै हाँ, अहाँ कहलियै कि नहि ओ लऽ के नहि तू गेलै जा, केहन या छियै? चोरनी वाला काम करै छी अहाँ। कहू तऽ दीदी नहि- एहि से कहै छै गाँव घर में कोई जे एक जगह लिया तऽ चार गो मौगी के नहीं बैठबो के चाही कहू तऽ चोरे लिया अहाँ नाम जे छै हमरा सबके है, या दीदी सब चोराबै मिली-जुली थोड़े सरकार छलै, हम है खाली आप। पैसा ले के अबै सब छी मिली जुली सरकार है आप सब हाँ, सब मौगी मिल के गोदिया विचार कर लेते हैं आ गोला मलाई कर लेते हैं हैं, केहन बात बाजै छ तू हैं हम सब किया चोरेबै है सब पर हम पंचायती बैसाएंगे अखन से सब पर क्या कमाती है हाँ तऽ जे नहि करबाबी कहै तोरी छै, एक के बहिनी खातिर जे छै हम बुझा सब तऽ, बदनाम भेली ई चोरनिया मौगी सब नहि। केहन गांव में चलि एलो से नहि या चलि दीदी देखै छलियै या दाम तऽ के भाई तऽ कहै सब छलै, हमरा चोरनिया पैसा है। नहि छल काल्हि हम कहलियै सब ओकरा चोरनिया डाल गए गेल भैया डाल गए ये तऽ- ये साउतीन ई मर्दवा तऽ मौगी जकाँ गारि पढ़ि रहल या है गारि केना ने हल्ला गुल्ला पढ़िए होय। हमर मच्छरदानी चोरा ले आय ककरो ई मजा हल्ला गुल्ला होय है की कहै छथिन काका मच्छरदानी कहलियै लऽ लै छियै जे तऽ ठीक ठीक से रेटो नहि लगेलकै आ ई कनिया जे छै छुधर पाना वाला चालि केलकै मच्छरदानी उठा के लऽ के चलि गेलै बुझियौ तऽ नहि आँय? छलै लै के मोन ए तऽ बाबा ए बाबा आप कौन है इस गांव के क्या है अरे सरपंच बाबू हुए हाँ सरपंच बाबू अब ये क्या बिया हमरा पंचायती करिए तो पंचायती करिए मौगी पर जुर्माना बांधिए तो आँय, ई मौगी हमर मच्छरदानी चोरा के घर में घुसा छै मच्छरदानी में सुते के मन है तऽ से के किया ने कहै छै खरीद दिए ला आँय या तो हमरा कहै लगा छै लगा भगल है, अहाँके किया खसा या किया ने कहबे गई तऽ साइड में मच्छरदानी एगो तोरा फ्री में मच्छरदानी दऽ एक देतियौ। बजर ने खसा एकरा दे तऽ हम रहि जैतियौ उएह मच्छरदानी में आँय, केहन बात तू हमरा बाजै छी? कहिते से खबरदार, एहन बात नहि अनाप बाजि सकै शनाप छी। नहीं बाजू अनाप शनाप केना ने बाजियै यौ बाबा अहें कहियौ तऽ आँय, ई अहाँ बेचारा सरपंच गरीब भऽ आदमी के है। इएह गाँव में करबाबै छियै गरीब कथी के एगो मच्छरदानी लेब एकरा साइक में लुत्ती झोली ने फिरा देब एकरा हां जे तोरा खिंचाइ देबो गै तू हमरा तू बजबै की भेलै ये कथी के हल्ला भऽ रहल है है कोन मर्दा रहल है है मच्छर ई हमर बहू है हम एकर सैं छियै की भेलै बाप रो भाई तोरी बहिनी स्या के देखक ना जीत जा हाय काहे नहीं कन भाई अपने से जीत जात आ बहु गैर खुले हाय है, से है। वाला पोई मुँह सम्हार के बाज मुँह सम्हार के की बहु बात के तो छुदर वाला चाहिए हाय, एहन छुदरा या तोर बाबू यौ बच्चा के बौआ, मच्छरदानी चोरा ले छलै अहाँके कनिया के अगर पाइ नहि छलै तऽ नहि लीतै आ से कहलकै कि लेतै हमहूँ सब कहलियै लेतै आ रोकेने छलियै हम अहाँके कनिया जे छै चटसन मच्छरदानी जे छै काख तरमे दाबि कऽ आ चलि गेलै हँ, तोरी बहिनी कते बड़का शर्म के बात छै हाय, आँय? ये हमर मच्छरदानी एहने छीछा करै छै हैं जकरा 12 बीघा चास तकरा साँझे राति उपास हैं गे? तोरा कोन चीज के कमी करै छियै ई छुथर वाला चाल तऽ कहियो तोरा जेतौ नहि हैं? कहलकै बड़ा 500 बड़ा रुपैआ आबै वाला है, हम कहलियै कि बड़ा चोरा बड़ा लेब आबै तऽ तऽ 500 बड़ा रुपैआ चोरा तऽ ले है बचि कोनो जायत। सामान बेचे वाला आबे फेरी वाला तऽ चोरा चल छुछुनरी करै छै एगो करै छै हमरा सबके सब बच्चा हेतै ई सब सरपंच बा बुढ़वा करबाबैया ई सरपंच भऽ के ई गाँव के या छुदर वाला चाल हम की राखैया करेलो यौ अहें गाँव के है ना अहें गाँव के मौगी छै ना हमरा गाँव के है, लेकिन तऽ किया सबके किया नहीं दिमाग समझै एके रंग थोड़े रहै ई छै तीनू मौगी गोलिया के हमरा बैठ गेल आ एगो मौगी के टुसका देलकै उ अपन मच्छरदानी लऽ के बड़ी टपा खराब है देलकै बंठा मर्दवा में सी नंबर के खराब छै चोरेल के कोई इल्जाम लगा रहल है हमरा ये पर। कर की चल गे मौगी। ये ये बेसी बाज नहीं लबर लबर हमरा ना को है नहीं सामान छै। सब जते सामान सब भऽ गेल भऽ मुंह गेल कान सुनर आ चल छुचुनर तू सब राखै ए छुछुंदर तू अच्छा दूसरा के नहीं कहे छुछुंदर देखत केना चोरबै छलै गरीब आदमी है बेचारा जे व्यापारी के धंधा पानी कऽ लए एलै हन आ दैबा एना जे हो लोग दैबा। चोरा लेतै तऽ धंधा चलतै एहि गाँव नहि आब एहि गाँव नहि आब हम आब जा समझ के जा जायब नहि तऽ की करब आँय? एने एने गाँव आयब आब नहि आब एहन गाँव दोसर गाँवमे भले चलि जायब से भल सही लेकिन एहन गाँवमे नहि आयब बाप रे बाप बुझल तऽ केहन केहन लोक सब होइ छै हो भाय आँय? देखलियै सब्सक्राइबर बाबू केहन केहन गाँव घरमे मौगी सब रहै छै आँय? चारि गो मौगी गोलिया लेत फेरीवला सबके आ उएहमे से एगो यहाँ छुद्धर आ चोरनिया उएहमे से टपा देत आँय? आ बुझियौ तऽ टपेने लऽ कऽ जा जा रहल छल घरमे। शुक्र मनाउ कि हम ओतऽ गिनती केने छलहुँ मच्छरदानी, तेँ ने, आ नहि गिनती केने रहितहुँ तहन तऽ ई एगो पार कऽ देलक मच्छरदानी। आँय यौ सरकार, सम्हरि के कोनो गाँवमे जायब बेचै लए, बुझलहुँ कि नहि? नहि तऽ केहन केहन मौगी सब होइ एखन पताहो नहि चलै देत आ चोरा के राखि लेत सामान। आ लेकिन एना नहि करैके चाही। गरीब आदमी आबै है 2 गो रुपैआ कमाइ लए, तऽ 2 गो रुपैआ ओकरा कमाइ देबै ने, एना जे चोरेबै तऽ ओ कतहुसँ कतहु भऽ कऽ रहतै, तहन तऽ पूँजीमे लॉस लागि गेलै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती मौगी करै छै। जाइ छी आब दोसरे गाँव बेचब।